चराबै छी बकरी हो बहु ठोकैया गोबर के चिपरी। दोनों प्राणी हम मिले के कमाते हैं, साँझ में दाल भात तरकारी खुमे खाते हैं। दोनों प्राणी मिल के कमाते हैं, साँझ में दाल भात तरकारी खुमे खाते हैं। केकरो बाप के कथी नहीं जाते हैं, केकरो बाप के कथी नहीं जाते हैं। भोरे से चराबै छी बकरी, बहुत ठोकैया गोबर के चिपरी। दोनों प्राणी हम मिल के कमाते हैं, साँझ में दाल भात तरकारी खुमे खाते हैं। दोनों प्राणी हम मिल के कमाते हैं, दाल भात तरकारी साँझी में खाते हैं। दोनों प्राणी जब मिल के कमेबै तऽ घरमे विकास होतै। आँय ओना विकास हो जाए, अकेला तऽ ढौढीला भऽ जेतै, लेकिन विकास नहि भऽ सकै। ताहि दुआरे दुनू प्राणी जे है कमाइ छी तऽ सुखसँ खाइ छी। आँय ककरो बापके कुछो लै छियै हम? आँय लै छियै? नहि। ये की यै? ये चिपरी ठोकल नहि भेल? नहि भेलै, कनि बाकी है अखनी। अहाँके कथी के जल्दी भऽ जाइ है यै? कनि कहू तऽ, कथी के जल्दी भऽ जाइ है अहाँके? घर पर ना काम काज है काई, खाना पीना बनबे के होतै, बासन बर्तन पड़ल होत, घर अंगना पड़ल होत, चलबै एतऽ से तब ना करबै। ऐं अहाँ चिंता नहि करू, घर पर जेबै तऽ घर के काज होबे करतै। अतऽ आरामसँ हेमा मालिन के चरे दियौ, बुझलियै कि? देखियौ तऽ ओकर पेटो नहि भरल छै। अहाँ ये जाय जाय के बकरी पर नहीं जाओ, ई छिछियलिया तऽ जे कतनो चरि लै है, कतनो पेट भरि दै है, तऽ धर्मेंद्र के खोजते रहै है। ऐं एकरा हेमा मालिनी नाव धेने छियै ना, तें दुआरे कखनो कताल के ई जे है ई नहि कहत कि हम खेने छी भरि पेट, हमेशा ढिरियाइते रहै है। की करबै? एकरा फेरीमे नहि रहू, नहि तऽ दुनू पानी भूखले रहि जायब। चलू घर जल्दी। तते अहाँ पहाड़ तोड़ै छी, हरदम भूखे भूखे करैत रहै छी अहाँ ये, बड़ खच्चर छी। जाउ कनिको चैन से अहाँ कतौ रहऽ नहि दै छी हमरा। ये जुआनी फकफका जाइ है, की कहै छी, पहिले जकाँ नहि ने देह रहलै। अब देह जे है मोमबत्ती नहि तऽ भखरि भखरि के खसै है नीचा। सएह तऽ बाल में हाँ। बच्चा भेल, अखने बूढ़ भऽ गेली। बुझियौ, अखने बूढ़ भऽ गेली अहाँ। ये हम खोकसा मर्दाबा छी का, बुझली? खाइ छियै इधर आ उधर, जे फूक दही चलि जाइ है, देहमे तकते नहि बुझाइ है, बुझली? आ जखने कोदारी खुरपी भजै छै कि देह फकफकाए लगैया। अपना भर से तऽ ताकत घर जे लगबै। बनै छलै तहियो तऽ अहाँ इएह बात कहै छलियै। भगवत माटि के घर बनेलियै तही में कहै छलियै डाँर पिट्ठी हमर टूटल जाय है। बुझियौ, आ पक्का के बनेती तऽ आइए दुनू प्राणी कमेलियै तब ने जे दुहना के मकान पीट लेलियै। आँय दुहना के? हाँ हाँ, बजैती अहाँ एना शान से छी जेना कि पक्का के मकान पीट लेलियै दुहना के। के तब माटि के बताइए तऽ बनेलियै, फूसे के तऽ बनेलियै, जे कोन पहाड़ कुछो पर के लेलियै? है। अखनी एक हन्ना के जे लोक सिकमियो बनाबै है तऽ ओकरा ढौढीला भऽ जाय, लेकिन हम ही मर्दावा छी से दू हन्ना के बनेलियै हन, दू हन्ना के। बाप रे बाप। हाँ। एना शान से बजै छी जेना कि पक्के के पीटने रही अहाँ। बहुत दिन के बाद हम अपना नहिरा जाइ छी। जहिया से माय बाबू मरलै आ काम काज कऽ कऽ क्रियाक्रम कऽ कऽ जे अपना ससुरारि गेलियै तहिया से नहिरा जाइके नाम नहि लेलियै। बहुत दिनके बाद हमरा नहिराके याद आबि गेल, ताहि दुआरे जाइ छी। भाइयो है, भौजाइयो है, ओकरो सबसे मिल लेब। कहतै नहि बहिन गेबाके गेल ससुरारि आ माय बाप मरलै तऽ एको बेर घुमिके नहि आयल। ताहि दुआरे अपना नहिरा जाइ छी आ भाय भौजाइके कुशल मंगल देखबै, पूछि पाछि लेबै आ फेर वापस हम चलि आयब। कहतै बहिन कते दिनके बाद एलै। भाइयो भौजाइ बड खुश रह। खता कोटा में केहन चाउर दै छै अहाँके? 20 दिन कहै छी कि कोटा वाला चाउर के भात हमरा नहि नीक लगैया, लेकिन तैयो अहाँ उठा कऽ आनि लै छी। किया नहि हमर बात बुझै छी? एकरा हमरा नहि नीक नीक से किया लगैया। नहि जे धो दै छी? आँय? कनी देखियौ तऽ कते मोट मोट लगै है, कते मोट मोट भात होतै एकर। आ ई कारी खुट खुट चाउर लगै है। दू तीन पानी से धो आ वैसे नहीं धोआ है तो कहीं सरफ धरे, एक कथी चुटकी दू सरफ तीन धो पानी दी। कथी दू तीन गै म्या, गै म्या, ये चाउर धोते सरफ लग पगला तगला गेलियै यहाँ। झलकतै चाउर झलकतै। से तऽ अहूँ के मुँह के साबुन लऽ के कहूँ नहीं धो दू, हम अंदर में ब्रश कर दू साबुन लऽ के। भैया चाहो। चाउर में के जे दै छै गे। भौजी। हाँ। बुझी बुझी बहुत दिन जीतै का आँय। गोर लगै छै भैया। केहन छै गे आँय? तू तऽ जे जली फोन उन नहि करै छै। अच्छा, अच्छा, लागै छी भेले भेले। भौजी। नीके रहू, नीके रहू। और सब बढ़िया छ भैया? हाँ, नीके रहू, खराब हाँ किया रहतै? ठीक छियौ। अखने यौ बाद से दुनू पानी कमा खटा कऽ। बाप रे बाप, तिला संक्रांति के लाइ सब रखनिये छ भैया हो। जा जा। हमरा गै घर कोनो या बाल गै। बच्चा या चाहे राक्षस सब या कि तुरंत खत्म भऽ जायत? कोनो चीज बनबै छी तऽ एक एक महीना रहैया, रहऽ वाला चीज। अरे भौजी। दियौ ने, खा दियौ ने। एते सुंदर अहाँ बनेलियै लाइ आ एको बेर भैया के तिला संक्रांति में भेजबो नहि केलहुँ अहाँ सब आय। दाइ ज्यादा नहि बनेल रहियै, आधा एक किलो ले रहियै, दुनू पानी बीज कऽ खत्म कऽ देलियै। संक्रांति ज्यादा एक्स्ट्रा नहीं है। भैया। ओकरा तौला में ढेर रहबै। लेकिन बड़ सुंदर भौजी बनेल का। हमरा कोनो माय बाप सिखौने नहीं या, लुरि नहीं या हमरा से हम खराब बनाए। बनलकै नहि, खरीद के लेलकै। लिए पानी। ये कथी तकै छियै नी? अबै छी कि ढुरिया पसारऽ लगै छी। कथी तकै छियै? ये भौजी। कथी है? छोड़ू ये। ये ई बड़ सुंदर है ये। हाँ हाँ, सुंदर है तब ने किन लियै। छोड़ू अहाँ दाई ये। गे दाई, ये कते सुंदर मंगलसूत्र है सब है ये। देखी, टीका गिरा देलकै, देख छियै। ये भौजी। कथी है? ई वाला कथी दऽ है? दिया ना हमरा, दऽ कथी दिया। है? पगला तगला गेलियै अहाँ की? ई अहाँके दऽ दू कथी है के? हम फ्री में लबै छी कतौ से चोरा उड़ा कऽ की अहाँके हम दऽ दू? गे my, गे माय, आइये ई देखियौ, जै हार के हम खोजै छलियै ई हार तऽ ई दाइ पहिने है यै। के? ई हार कहिया लेलियै? ई ये अहाँ कहिया लेलियै? ये अहाँके मेहमानमा गढ़ा देलकै हमरा। गे माय, गे माय, ई तऽ हमर हार है, कहने मेहमान गढ़ा देलकै। बता ठीक आँय, हमर बहिनो एकरा गढ़ा देलकै की? ये सही में कहै छी जे हाँ, हार हो के हम भैया। कहै छलियै उएह तऽ हार छै ई। वएह हार केना है? तोरा तऽ सब चीज अपने बुझाइ हौ का। ये दाइ, ओते अथी नहि बनू अहाँ, बुझलियै कि ने? कोनो भी चीज लबै छी अपना शौक से कीन कऽ कि पेरहब दाइ। ओढ़ब कतौ जायब आयब तऽ आ अहाँ है कि उठा कऽ झोरा में घुसिया ये लै छियै। भौजी, ये एना किया अहाँ बाजै छी आँय? आँय ये दैये देबै तऽ ककरो आन के देलियै? बुझला की नहि? बड़ तेख लगै एकर है बात बेचारी कहै छी ढेर दिन तऽ। पर अबै है। बाप रे बा, यहाँ देखो तो ढेर दिन भऽ जाइ है। भैया कते हो। कते दिन पर बहिन अबै है। हो हो, गेल दाइ। कते सुंदर बकरी है हो, अखन तक ई जिंदे हा। आ एखने चरा के लेलको हन भौजी, बुझलही? भैया, ई आ बकरी छेड़ै हमरा दऽ है देना। का? हाँ, छेड़ै है ककरा। ई हम लऽ जाइ हेमोपैथी के छियै। दवाई देलियै हन। अरे आ से- जे भी दवाई दिरो लगते हम अपने करा लेबै, बुझलह? एकरा हम लऽ जाइ छियै। नहीं नहीं, बकरी के ओते मन अहाँ खराब है। होशियार नहीं बनू। छोड़ू बकरी के, छोड़ू। हे। रस्सी छोड़ू बकरी के। कहाँ ना दवाई ये दिरो कर भौजी, बजाय हम ये कथी केहन मरि छी गेल अहाँ छियै? ये आँय? हमर अखन एते काल हमर माय जिंदा रहिते, माय के जे कहितो से दऽ दैते। ये दाइ, तू की हाँ, करबी? प्राण छियै। हमर बकरी घर तू के- की करबी? तोरा से नहीं सम्हारतो बकरी, बुझलही? आँय। की कहै छ भैया? हाँ, बकरी के रस्सी की छोड़ के कहै छ? जा। तोर ने मनमा जे कोनो काम धंधा नहीं करे। काम धंधा नहीं करे हौ? कोनो कामो करे ला जाए भैया त रेक पॉइंट पर से घूम के चल आवे है, कोई लेबर एकरा काम नहीं करे दे। तऽ लेबर मंडी में किया ने कहै छी जेतौ? आँय, ओ थानमाल पालीराम दुकान के सामने में मंडी लगे है तहाँ पर, आ नहीं तऽ चट्टी चौक पर अहाँ लगे केकरा है। सिखबै छियै? ओ तऽ भैया। जेतै काज करे ए? नहि। की बतैया तोरा हम अपन घर के बारे में घटी कुघटी, की बतैया? नहि बुझै छियौ, तोरा दुख होइत होतौ। देखी, कमेतौ नहि मरदेबै तऽ कतऽ से छर मर करबै आ कतऽ से खेबै पीबै? आँय? सब किछ के हमरा शख्सियत जरले रह भैया, की बतैया? हमहूँ दुनू प्राणी कमेली हन तऽ दू हना के घर खड़ा केली हन, नहि तऽ अकेले होइत? आँय, अकेले हमरा ढौढिला भऽ जाइत। मर्दाबा के कहैत रहे छियै जाओ कमाई कटाई ला, 2 गो रुपैया आनू कमा के, नहीं होया गांव में काम धंधा तऽ जाओ परदेशो खटै ला। तऽ हमरा की कहै छै? आँय, तू तऽ जनै छी कि भाय गरीब हौ का। 400 500 रुपया देहारी कमा कऽ लबै छियै। आ से भौजी ओहिमे 250 रुपया तोर भौजाइया सिंघाय पेटर में लगा दै है आ 250 बचै है तेल नून आ मसाला में चलि जाइ है। ताहि दुआरे तऽ हम कहलियै बकरी दऽ दे ताकि चरा के ओकरा पोसबै पालबै तऽ बियेतै बातै तऽ हम कुछ पैसा कमायब। ई उएह बात से है। अच्छे हे हरू नहि हो, हे हरू नहि हो जे बकरी कोन बड़का बात है, फेर दोसरा बकरी हम पोसिया लऽ लेबै का। इएह बकरी दऽ दै छियौ। कहाँ गेलै बकरी? दे भैया दे। बकरी गेलै चरैला। बकरी चरैला गेलै बकरी, बुझलियै? आ अहाँ बेसी फटर फटर नहि करू बीच में, कहा ना बकरी दऽ दे, कथी फ्री में अबै है? आँय? दऽ दी, दऽ दी। बेचारी कल पर देखे ये कथी है? आँय? कथी धिया पुता है ये कि चॉकलेट ला जिद करता मगर चॉकलेट दऽ दिया? से ये नहीं बेरी बेरी यहाँ के बहिन अबै है ये आ बेरी भौजी, बेरी लोर खसा ये खसा के जे मन चलो जाए मैं जेन अरे जेन श्यामा जेन कमा से के दै निकलै छै तऽ बेचारी हम के एबो नहि दुख होइ करतौ है। आन। ये कथी से जे नीक से नहि रहत? हमर खराब भऽ गेल तेना हम आन गेलहुँ आ दूगो बात अहाँ हमरा कहै छी छी। अहाँ अपने खराब तऽ सएह के अहाँ खराब कहै छियै। ओहि लए नीक रहिती ने अहाँ तऽ जेना साँइ अहाँके काम चोर यऽ तऽ ओकरा कहती जाओ काम कर, सब दिन टिफिन बना कऽ दीजिए, कहती जाओ काम कऽ के आबो तऽ घर में रह देब, तऽ नहीं रह देब। लेकिन नहीं, बड मन लगे साँइ जरा घर में रहे तऽ जान रहोगा ना रहोगा, हमरा बियाह दुआरि पर करिया नहीं में आओ। तोरा ससुराल के लोग सब कहलकै जे नमहनमा काम काजू लोक है। आँय, आ बुझी तऽ बियाह के बाद नहीं ये काम कथी करै। काम काज लोक सबटा हाथ बहिन के किरदानी है। ई चाहो तऽ की नहीं ठीक होता है, तऽ की नहीं कथी? ठीक होता है? की कहतै सबटा हमर बहिन? एकरा काल धइल हा, एकरा नहिरा के खाइ के बड़ नीक लगे है। घरे घरे आवे है नहिरा में दऽ दै छै उठा के बोरे के बोरे चाउर गहूम धान, तऽ एकरा मन लगे है। आ हमर सामान चाय जहाँ चाय तक नहीं बच। ये कथी नहीं चाचा बच? नहीं बच। कन्या बाप नहीं है। ये चुप। बेचारी का हाथ नहीं नहीं है। चुआओ। जहाँ तक कि दै छी तऽ दै छै, ऊपर से चोरा के जला जाय हमर कहना गुड़िया। से हो चोरा के चला जाय हा। जनती की भौजाई हमर नाटी न होइतै। नहीं कहना। नहीं हीरो नहीं हम टपति न हो भैया। ओते दुनू भाई बहिन मिल के लोर नहीं खसाओ, कोनो फायदा नहीं है। ये कहना के गो में मैं तोहर बाबू तोहर आटिंगा बिदरा फूला मारिया चलिए गेलौगे फूचा की बहिनिया आ। ए, छोड़ू छोड़ू, रोदना पसारने रोदना पसारने मौगी जी का मौग टिकना कहीं के नहीं तर। बेचारी के माय बाप जिंदा रहितै तऽ एते दुख नहि होइतै। हम अपना अपना जनता करनी से से दुख कहै होइ छी है के। राजपाट पूरा लिख अपना करनी से दुख है आ मन बढ़ा के छी रखने। बेरी बेरी नहरा से आवे है जेहा से हला के चल जाइया तऽ बड़ नीक लगे यहाँ के। हाय चुप रह भैया जाइ तोरा छी, काना गोर पर लगै चल हमरा आइ कब जे हुक जे खराब भऽ गेल हन पैंट के से नहि ठीक करा कऽ पबै। हम ए, तऽ चलै सुनू छी सुनू आ। सुनू ना, जाइ छी तऽ जाउ, लेकिन हमर ई टोकना छोड़ि कऽ जाउ। बड कहना चतरी बनैया ई टोकना लऽ कऽ जाइ है। भात करतै। कम से कम यह टोकना दऽ दिया। है जाउ एले सँ। हमर घर में जरगर परिवार है। जरगर परिवार है तऽ हम दुनू प्राणी जे कमा खटा के एक एक चीज जोड़िया जोड़िया के घर में रखै छियै एहि दुआरे कि पुचकी दाइ अयतै उठा के लऽ कऽ चलि जेतै। की कहै छी भौजी, एतबे टा टोकना है ओहिमे भात करै छै पूरा फफा के नीचे गिर जाए। हाँ तऽ 4 बेर का भात करू, लेकिन हम नहि छी दै वाली, जाउ एले सँ। भैया काग न भौजी के दऽ देतै। दऽ दियौ ए, ना। कथी है? ओते मेहनत से कमा खटा के कोनो चीज लै छी हम एकरे ला? ओकरा लै छी हम? की कहै छै मौगी पर तऽ हम अपने भीख मंगा भऽ गेली। देखै छै आइ कपड़ा के ढंग ढोंग की है से आइ इएह मौगी है जे तोरा ठीको कऽ के रखने हो, नहीं तऽ दोसर मौगी जे रहितौ तऽ छोड़ि कऽ रहितौ भागि गेल। चुप जा। अखन एहने भैया, रहितै। अगर नहीं देला कुछ तो कोई बात नहीं। जहाँ पर आदर मान नहीं हुए ओतऽ नहीं अबे के चाही। चल, सही चल, बात तोरा कहलह। चप्पू हाँ, तऽ पकड़ा सएह दै छी। कहि दियौ बहिन के कि आइ के बाद मुँह देखाय वाला नहीं है, तऽ कोनो जरूरत अरे काम पर हम मत तऽ रहियै। उएह दिना बिसरि गेलियै जे ये my बाप एहि दुनिया से चलि गेल। सही में लोग सब कहलकै नहि। My बाप मरने नहीं रह बिरान, से नहीं रह हमरा बिरान भऽ गेल। हमर नाम नहीं लगै है, भौजाई के नाम लगै है। रहल छी आइ।